आइ छै दियोर के हमर चौठारी, खाना बनबै के कनिया के बारी। आइ छै दियोर के हमर चौठारी, खाना बनबै के कनिया के बारी। ओए। घर में आइब गेलै कते खुशहाली, दियोर के हमर छै चौठारी, दियादनी के हमर छै चौठारी। हाय, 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 आइ भौजी, कते बड़ सुंदर अहाँ गीत गाबलियै ये। रुक जाउ, खेला करा। ओही पर में, ओही पर में बता नहीं सकै छी कि आइ हम कते खुश छी। पता ये किया? किया? किया कि आइ से हमर काम काज चूल्हा चौका सब छूट जेतै आ सब सम्हारतै तऽ के? के? अहाँ के बौआ ने कि हमर दियादनी छोटकी। आइ चौठारी छै, आइ चूल्हा चौका छुललकै। हाँ। अब आइ से खाना पीना सबटा इएह बनेतै। देखू कन्या, पापड़ तेल लेली। हाँ, कन्या के तेल देल करबै, कियाकि बेसी तेल देबै तऽ उझला फुझला जायत। देखियौ, तेल या इएह डब्बा में या आ पापड़ चरौरी वएह डब्बा में है ना, है ना ओहिमे। देखियौ हे, हैया एहि डब्बा में नून या हैया बेसन सब सब कुछ मतलब अबते या हे ओतबो से नहि। तऽ देखियौ हैया एहि कोठी में, एहि कोठी में बाप रे बाप, गहूम सबटा या यहाँ अगर देखा गहूम दियौ। सुखावे के हो तऽ अंगना के पहिले बाहर से बहार लेब, तकर बाद चटाई ओछा कऽ आ तब गहूम के पसारि लेब आ पसारि कऽ सुखा कऽ तकर बाद मिल पर पठा देबै सैह के लऽ कऽ कि दस पिसा कऽ लेने आउ, अइया तब ने रोटी भौजी। बनेबै। आ हे, ओहो सब के की घर में मर मैदान नहि छै, बुझलियै? शौचालय नहि छै घर में, तऽ मर मैदान खातिर 4 बजे भोर में उठि जायब। 4 बजे भोर में उठि कऽ जायब तऽ मर मैदान होत किया? अगर नहि कनिको लेट केलियै तऽ मर्द पुरुख उठि जाइ छै, तब तऽ दीदी नहि हम होत। 10 बजे उठी छी नैहर ने। हाँ, तऽ दर्द के मारे भरि दिन छटपटाइत रहब, पेट पकड़ के गेली सिवनी। 4 बजे भोरे उठि कऽ हमरा कहब, दीदी दीदी चलतो ना मैदान तरफ, हम चलि जेबै। ठीक छै ना? सबटा बात समझा देली। खाना पीना बनेबै तऽ चाउर कते देबै? कते? 3 कोइ छियै तऽ कते? बड़ से बड़ तऽ 2 गिलास। हाँ, लबका चाउर रहत तऽ 2 गिलास आ पुरना चाउर रहत तऽ 2 गिलास में 1 लप कम में। दीदी, अब बहुते नहीं भऽ जेतै। अरे नहीं होतै बहुते ना, अहाँ 2 बार खेबो करबै ना, अहाँके मारब से 2 बार खेबो बाय। करे ना। हाँ। कते अहाँ फरमाइश फरमाबै छियै आँय? अरे जे जे काम है घर के से तऽ बतेबे करबै ना। अच्छा, हाँ। उ सब छोड़ू, कहलहुँ की हाँ। ये पापड़ पहिले खियाउ, तकर बाद हम भौजी से बात करबै। दीदी, प्लेट में नीचे दिया ना दै छी। लाउ। अहूँ की जइया ना खैते सब। दीदी, अहाँ एते कस कस के बैठ छला, ट्रेन छला पकड़ने तऽ नीचा उतरबे नहीं अहाँ करी छलिया। अच्छा। धैने के धैने, धैने के धैने। एक्सप्रेस छलै ना। उठू ना, चलू ना। ए कहाँ? घरे में दुनू प्राणी जाइ। दिन देखा रे कन्या के रह दे चूल्ही लग में। अहाँ फोटो अहाँ भौजी। जाओ बथानी पर तब तक भौजी। मजा के देख लियो। अरे आब तऽ करबे करते खाना आ पीना। सुनू, बनेबे। अहाँ के काम यो पता है की? की? भोरे भोरे उठ के माल जाल के कॉल लेके है, सानी पानी लगा दे के अंगना घर बाहर लेके है। दीदी जाय देथिन ना, जाय देथिन ना। नहीं हम लोग भाई भाई पर नहीं। अरे जाओ वहाँ, बाद में पठा दीजिए, जाओ। दीदी। बुझियो जाओ। ये भौजी। अरे जाओ ना। अकेला खाइयो में नहीं निक हम लगते। ख्याल है के दिने में केना? खाना घर घुसा जाय दो पर। दी। कनिया रात भर रहबे करब सिया लग में, रात भर रहबे करब। जाओ, जाओ, जाओ। अखन पापड़ दे ओकरा बिना हमरा मोने नहीं लगैत रहे दीदी। हाँ हाँ, अहाँ के ओनाहिते मोन नहीं लगे, लगबो करत किया? नया धया शादी कऽ के आयल छी तऽ मोन कोना लागत? आँय, लेकिन मन लगाबऽ पड़त। दिन देखा जेबै तऽ लोक सब की कहतै? आँय गे दैया, गे दैया, मौगी सब बियाह कऽ के आबै है तऽ नौतो पिहानी नहि हमरा दै है। बगैर नौता पिहानी देले हमरा कन्या देखे ला आबे पड़े। ओ काकी छथिन? हाँ, हट हट एने हट। अरे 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 हमरा अरे बैठे दे ना। अलिखिन हँ तऽ बैठत न, तऽ हम कहाँ कहै छी नहि बैठे ए कन्या, बैठो। एना कथी ला कहै छ? बैठत न, नग चूल्हा लग बैठबो तऽ कोनो खा जाबो कुछो। नबकी कन्या चूल्हा लग में खाना बनबै छै तऽ ओतऽ केना जाय हिनका? अच्छा ठीक है, कथी छानै छु? पापड़। ओ पापड़, एगो पापड़ खियाबा त कनी। ओ अखनी कोई नहि खेने छै। द ना आइ हे। अरे, कथी अरे, छै? बैठू ना। हम नांगर भ गेली ताई के मतलब की? ओ। आइ तोहर चचा मारलक ओ कुत्ता के झट्ठा और लग गेल हमरा टांग पर, हम नांगर भ गेली, तें हमरा समझै छ कमजोर छियै, लेकिन हम कमजोर नहि अच्छा, छियै। नहि छै कमजोर, बड़ी हमरा दै दै छियै, दै छियै, तू हमरा पापड़ दै खाबऽ। छियै, दै छियै। लाउ तऽ कनिया गो, कनिया एहि बुढ़िया से कनि हटे करब, आँखि के करा छै। होती दीदी। किया मुँह तो घरा में जल्दी ए, कथी फुसुर फुसुर बतियाइ छला? अरे कुछो नहीं, कन्या के कहै छी कोई भी सामान नीके से करब। मुँह देखा मुँह। आँय? हूँ। अरे देखे तऽ लेलखिन तऽ मुँह की देखथिन? आय हे, हम डाइन छी जतना आदमी के कह देबो। नहीं नहीं, डाइन हिनका के कहै छथिन डाइन छथिन? आँय? तऽ तोरा कहै के मतलब की होइ हे? देखा दै छियै कन्या, कन्या घुसकु तऽ यानी घुसको आँखि बन्द कऽ के राखब आँखि में खोलब नहि के ठीक छै घुसको ऐ तऽ काकी ले देख लो देख लो गे दैया गे दैया ये कनिया कते सुंदर है ये गोर लगले गे छुए के दाइ, गे छथिन। दाइ ठोर जेना बुझाइ है सुगा के लोल नहि रहै है गोर लगले एते सुंदर आँखि गे दैया गे दैया दुर्गा जी के आँखि रहै है तेहन आँखि है आ ई कथी सोना के है हाँ हिनकर बाबूजी गे देलखिन दैया गे दैया बड नीक अरे है बड सुंदर है छो बा छो के आदत छै ई साड़ी बड नीक है नैहरा से देलको कनिया अरे आँय? गे दैया गे दैया कते सुंदर हमर बाबू भऽ सोना गेलै लोल। जाथुन न बा ए कनिया स्वाइत रहल। हमरा एना नहि धुधकारल कर कहि दै छियो अरे देखलखिन ना लोक आँखि से देखे कि हाथ से देखे कनि कहथुन तऽ इएह बात करै छथिन कनिया कहलो हम अहाँके काकी लगलो काकी छी हमरा से लाधक नहि करब की बड सुंदर छी बड नीक छी भऽ चूना गेलै। लाल के तऽ भाग जागि गेलै भाग जागि गेलै बुझियौ कि ओकरा एहन लड़की मिल गेलै तऽ भागे ने तरि गेलै एहन की लड़की हमर कतौ दियोर मिलबे खराब नहि। छलै से आँय? देर खराब नहि तऽ कथी कथी के खराब है? पंखा छै एक रत्ती के छौड़ा है आ एते सुंदर कनिया जे मिलतै तऽ तरिए नहि गेलै जाइ छियो अरे बड तोरा जाउ भारी ना। लगै छियो ना जाय ला कोई सुनबे नहि करे है हाँ, आशीर्वाद दऽ दै छियै जुग जुग जी हा जुग जुग अरे जी हा। भऽ गेलै तोरो आशीर्वाद दऽ दै छियो हम ले छी हिनकर आशीर्वाद हमरा ठीके छी हम तू हमरा दूध करै छै हमरा तेहन केने पेसबो तेहन केने पेसबो कि सारी जिंदगी छिछिया के रह जेबै लेकिन कतौ इलाज नहि हेतौ आब देखी बम्मा वाली के खेला नहि रणमन तोरा बौएलियौ तऽ हमरो नाम गुम्मो वाली ना आब देखी तू हमर खेला जा रहल छियो जा रहल छियो पापड़ तऽ बड़ा टेस्टी छानले छै गे मौगिया कनिया बुढ़िया के चालि छै हमरा नहि नीक लगैत रहैया आ ओहोमे की आइत जे तऽ अलग भऽ कऽ नहि बैठत चाह जते लोक सब घुसियायल है ओते घुसिया कऽ बैठू ताहि दुआरे कहली की हम कनि पानि लेने अबै छी के सबके खाय पियै लए देबै हटू दीदी सुनू ना की माथा ने जेना घुर्मी जी कर लोगिया अरे चूल्हा लगमे बैठल छलियै ने शायद ताहि दुआरे हम पानि लऽ कऽ अबै छी रुकू बुझै पानि कखन से राखल हेतै उघारे पुघारे कुछो पड़ि गेल होतै हमरा जाय दिअ पानि लऽ कऽ अबै छी जल्दीसँ दीदियो चलि गेलै हमरा तऽ माथा घूमऽ लागल भौजी गेलै पूजा भौजी नहि है अंगना में अखन कनिया हमर असगरे है जाइ छी आब बाप रे वाह मार भाई जा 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 हाय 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 ये बुआ कथी भेलै है पता नहीं ये भौजी पता नहीं एकरा की भऽ गेलै कनिया कनिया के हम एलियै एकरा नाम कनी बाबू बाबू ये भौजी आई ये भौजी बाप रे बाप रे लगी आई बाप रे बाप रे ये भौजी ये भौजी ये भौजी ये भौजी हम कहलहुँ कि अहाँ एकरा देखू हम बाबा के बचने आबै छी। बाबा के बचने आबै छी। आ देखैत रहू की भऽ गेलै कनिया के अचानक हम दियादनी छियै हम तऽ छियै डाइ आ कंद्रा हमरा निकले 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 ब्लाउज फाड़ देते हम फाड़ देबै गे माय गे। देखियो देखियो हमरा कन्या के की भऽ गेलै। जल्दी देखो। की कन्या हे रे? ए, शांत रह तू सब, शांत रह। हे, रुक, तोरा बजेबो तऽ खेलबियै, तोरा बजेबो तऽ खेलबियै। बुरी आत्मा के साया छौ, बुरी आत्मा के साया। बता रहल छियौ, बता रहल छियौ, चौठारी के दिन छौ नै, चौठारी के दिन। हाँ, हमर दियोर के चौठारी छै ओकर कन्या के। हाय, गदिया के दिन। आप देखी वो आत्मा अपने अपने हमर पास में आबि के घुटना टेकतै। हाय, हाय, कन्या मत कन्या फोड़। हु, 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 हाय, तू सब छोड़ दही, तू सब छोड़ दही। एकरा खेला खेला के मारबै, खेला खेला के मारबै, खेला खेला के। तू खेल, जते खेले के हो खेल, तोहर आइ खेल खत्म भऽ जेतौ। आता खेल खेलै लए नहि एलियै। एकरा यहाँ देखियौ, देखियौ की भऽ छोड़ गेलै। दही तू सब, छोड़ दही सब, छोड़ दही। छोड़ दही। हे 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 हे। झाजी, झाजी यौ। हे। हमरा बहुते धऽ लेलक एहन भूत। झाजी यौ, झाजी यौ। हमरा बहुते धऽ लेलक। झाजी यौ। हमरा बहु हमरा आ जा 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 जा। तू सब गीत गा, हम खूब के झुमबै। झूमबही तऽ आब तू हमरा लग, तोरा एहिठिना आब झूमे के कोई जरूरत नहीं छै। बाबा। तू तोरा हमरा लऽ जेबो। बाबा। तू हमरा बाबा, हमरा बहु के कनि बचा लिअ। हमरा तू रखबिही? आ हम घोड़ी तऽ बाबा हक्का से के डाइन छियै, हक्का के डाइन। हमरा के कैसा के डाइन नै जे गाछी के लिबाबी से गाछी खसि पड़तै हमरा लगी। तोरा एहिठिन कोई आयल रहो? हाँ, यार छले, यार छले। एगो बुढ़िया। टेंगरी काकी। ओ बमापुर वाली बुझाइया। हम तऽ डाइन छियै, हमरा तऽ डाइन छलै बोलै ने। अक्कल डाइन छौ उ, दिने के गाछ हाकै छौ, लेकिन घबराय के कोनो जरूरत नहीं छै रे। घोड़ी बाबा कई दिना का जेतौ, आ घोड़ी बाबा एकरा लऽ ओए, कऽ हमरा कथी सीधा चपले नहि शमशान खाली। घाट जेतै, सीधा शमशान घाट। सबटा खोलि लेलकै, सबटा खोलि लेलकै। बता, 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 तू एकरा देह पर की आयल ही? ओए, की तोरा आयल नहि ही? आबै के हमरा रखा है यार, किया नहि आबै है? के बजावत न। दनिया बुढ़वा के। कन्या बुढ़िया के। कोई बात नहीं, अगर तोरा सबके यह मर्जी छौ तऽ देखी डनिया बुढ़िया अखन एतै। रुक जो। हाय, हमरा मुँह कने कथी छै? ओ ओ हुम हुम हुम, फट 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 स्वाहा। देखो तो नाचो दही बढ़िया बढ़िया बजाबै छियौ। आबि जो, आबि जो, जे एकरा डाइन केने छी, आबि जो, आबि जो। तोरा पता चलतो कि अघोरी बाबा से तोरा भिड़ा। बाहो अघोरी दई बाबा बा से। शांत रह, शांत रह, शांत रह, शांत। हाय, हम केना नहीं तो शांत रहबै? हम डाइन छी हक्का हक्की के। डाइन के? केकरो बंश नै एगो धिया डाइन पुता के नै तऽ देबै। खुद हम आइयो हाल करबो। रे घसवा रे। जा, हमर बहु तोरा की आइ। बिगाड़लको? ए, ऐ, कनिया मनिया तोरा की बात सुन, बिगाड़लको? बात। जकरा जब पैर तकरा चिबा के मार देबै। हमरा पूजा में के भंग कैले हो? के हमरा पूजा में भंग कैले? बोल, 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 के हमरा पूजा में भंग ऐ, कैले? ऐ, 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 बोल, जल्दी बोल, जल्दी बोल। हमर बहु की बिगाड़ने छलै? ऐ, हैरान कर भी चल बैठ बैठ आब तू बता आ घोरी बाबा के पास तू आबि गेल छी तू खिया देलही एकरा देह पर किया पेसलिही ओकरा किया पेसलिही आज का मोरी तोला सी सजा दाला छौरी के मालिनिया के आरो दाला जाई हमरा छोड़ हमरा झूमे दे मालिनिया छौरी गोरी के वाला साहबाना के आरो दाला जाई छौरा मालिनिया छौरी गोरी के वाला साहबाना के आरो दाला जाई छौरा एका मोरी तोला की राजा दाला जा छौरी के मालिनिया के आरो दाला जाई छौरा छौ अते चर्बी चढ़ गेलौ चाबी चढ़ गेलै बहुत तू हमरा खेल की लेले। कर सकै छी बहुत जल्दी खेल ठीक कर लेले। दियो ना, जल्दी ठीक कनी, कर दियो ना। तू सब शांत रह आब एकरा जे है से अंतिम घड़ी आबि गेलै अंतिम घड़ी यो बाबा चल बैठ यो दर दुनिया में एकलौता बहु या हमरा मैं गए रे चुप हमर नवकी कहानी कन्या नहीं के चुप भऽ गेल कोई नहीं बाज मुंह बंद कर मुंह बंद कर अब देखी एकरा कतऽ हम लऽ जाइ छियै भगवान। सीधा शमशान घाट में लऽ जेबै हे ओहिके माता बाद रानी, ओकरा हमरा हम सबके ठीक कऽ दे। अपन पास रखबै चेलिन बना के चेलिन बना के जय हो बाबा जय हो जय हो तोरा हाथ में गुण रहा अपगुण नहीं कन्या बेहोश जो सीधा शमशान घाट कतऽ गेलै केम्हर गेलै तू नहीं देखबिही तोरा ऊ आँखि नहीं छौ जे तू देख सकबिही ये कन्या बेहोश भेलै हमर भाई हमर बहू के की कन्या भऽ गेलै बेहोश भेलै ये कन्या ये बाबा उठा की भऽ गेलै हमरा कुछ नहीं ओकरा पर से जे दाइन के साया छलो बुरी आत्मा छलो सब ओकरा हेर के शमशान घाट भेज देलियै जतऽ हम रहै छियै लेकिन बाबा एकरा कुछ करू ना डनिया के कुछ करू ना ओकरा तऽ पागल बना देलियौ हमर बहू पागल बना देलियौ होश में बाबा हाँ बाबा हमरा बहू के होश में आनि दिया हाँ, होश में आनि दै छौ होश में आनि चल दिया चल उठ जो उठ मजलिया वाली मजलिया वाली ये बुढ़िया डाइनी डाइनी चुप आइ चुप नहीं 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 पहले वो कान एकरा लऽ कऽ हम जा रहल छियौ एकरा लऽ कऽ जा रहल छियौ एहिके बाद तोहर घर में बाबू छै बाबू तऽ बाबू छै पापा नाना करै छियौ हमर पप्पा चल चल पप्पा चॉकलेट किन दो जो पप्पा चॉकलेट किन दो जो डर लगे तोरी बहिनी आय इएह मौगी आबि के हमरा बहू के पेश देने छै ये हमर पापड़ खलकै ये ये अइले एकला कनिया देखा दियो आ देखाइयो देलियो से केना कऽ देलो हमर दूर बेटी जाओ के। अहाँ तऽ एहि गाँव में रहै छियै अहाँ तऽ पहिले से छियै ये दीदी अहाँके तऽ सबटा बात पता यऽ तऽ मटिला देखैलियै अरे हमरा की पता हमर ने कनिया नया नवेली दुल्ही नहि तऽ एकरा अरे, कोनो बात पता नहि छलै हम कहलियै- ओकरा तऽ कम से कम ओहि गेटे पर हम अबितौ। कहलियै कि नहियो देखेबै तैयो कम कऽ देत तब अरे भाई अहाँ सब सबटा अथी करे पर लागल रहै छी आइ तऽ घर हमर तास नास भऽ जैतै एकरा कुछ भऽ जैतै तऽ आँय, कतहु भऽ कऽ नहि रहितौ की सब्सक्राइबर बाबू झूठ कहै छियै देख लेलियै गाँव घरमे केहन केहन मौगी सब होइ छै आँय जादू मंतर सीख लै है कान आ जादू मंतर कतहु नहि मारैके मिलै है तऽ दोसरेके घरके क्षति करे पर लागल रहै आँय एना करैके चाही अरे दोसरके घर कखनो नहि उजारी बल्कि बसा दिया उजारी नहि आ कोनो जादू मंत्र अहाँ सीखै छी तऽ लोकके भला करियौ बुरा नहि करियौ आँय नहि तऽ ओनामे कखनो जानो जा सकैए कन ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती ई मौगी केलक हन बुढ़िया तेहन गलती अहाँसब कखनो नहि करब।